कनिया। हाँ बाबू, बहुते दिन के बाद हम मुरही आ चीनी खाइ छियो। हे हमरा बचपन के याद चलि आयल। हिनकर तो पसंदीदा चीज है वो। अहिना हमरा कभी मुरही चीनी दैत रहिया। कहलियो वो खैलको ह कि नहीं भात? ई जखन से गेल वो आयल अभी तक ल होती वही छोरी के साठ घाट में फेरो। देख लहो देख लहो, ई सार नाक कान कटा के छोड़तै। ऐसा बेसी कथी कटती बाबू? हिनकर जेठका बेटा छली फोन कइने सब बात कहलिए त हमरे पर पिताई छले। कहै छले ओना करी हेबे न त अहाँ अपन लेनी खोनी लू आ नहिरा निकल जाओ आ बाबूओ के कह दियो ससुरारे रहते आ ओ छाड़ा के अकेले छोड़ दिए लागी। त की करती से अपन फैसला करो। आई हो कनिया, केहन बात बजै छा तू? ई बात होतै तोरा ठीक बुझाइ छौ ई बात? त इहे चीज ठीक बुझाए बाबू। रास्ता पैरा निकले छी त सब एतबे गुंदुन गुंदुन करै है। वो हमर लड़कियों के बाप मतार बदनाम होय है आ एमहर हमहू बदनाम होई छी। की कहियो, साफ छुछुन्नर के पैर भ गेल हो। एगो बात कही बाबू? कथी कहा? अगर ये ना बुझाई त करा देती ओकरे जोरे बियाह। सबसे पहले लड़की मानलकै हैं आ समाजो सब त देखलो विरोध कइलकै। हम तू जे कहबह त से होतै नहीं होय वाला है। से बात त सही है बाबू, रह के ही त यही समाज में, लेकिन कथी करू नहीं करू समझे में नहीं अभी है। असगरवा के देखै छियै घर में नहीं रहै है आ भरि दिन कत रही नहीं रही कोनो ठेकान न है। ना काम धंधा के सोचे है ना शादी बियाह के बारे में सोचे है आ खाली वही छौरी पाछुर नर नर करै है। गाल पर हाथ धऽ के बैठ रहली बाबू मौगी लेखा, एक नंबर के मौगी हबाई बाबू। की करू कहा तू ही कहा। ओकरा कहै छियै उ नहीं मानै छै, कहै छियै भैया ला चलि जो बाहर कमाय तैयो नहीं मानै छै। आब हम बूढ़ भऽ के की करू? आय का बेसी बजबै सार हमरो मारत। बाबू ई छोड़ दो, ई कुछो नहीं करो, जे करे के है हमरे करब के है। आब जे हम सुनबै जब ओइ गुंजा जोरे फेरो असगरवा भेटल उटल छलै त सही में कहै छी बाबू नहीं ओकरा घरे जाके ओकरा मतार बाप के जे गरिया देलियै त हमरो नाम उछनरपुर वाली ने बेसी हम ओकरो इज्जत द देलियै। हाँ। आब ओना करती ना त हमहु नहीं छोड़बी, छोड़ दो। आ सुन ला, असगरवा जे जनतो त फेर झगड़ा करतो घर में कि नहीं करतो? त जानते त जे जे उ कथी से करबै से कहू ना बाबू। ई खाओ त आ जाओ चोरी में आ ट्रैक्टर वाला आयते त खेत जोतवा लेते, आलू कनी रोप देबै। अरे भाई नहीं होती टेंशन, मामा के कहिया ना हम शादी के दिन पुग जबै। आप कथी कही मामा? ठीक है हमरा मामा से बात करे होते, हम समझाबी तो मामा मान जतै, नहीं टेंशन होती त। अरे भाई नहीं रे, ठीक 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 राखी। भाई छेदीलाल जी के घर कत भेलै? छेदीलाल जी हाँ हाँ ये याद आयल। हाँ हाँ छेदीलाल काका ओइला ओइला घर है। तो ओकर घर परिवार सब केहन है? घर परिवार कोनो कोनो काम है? काम है घर परिवार सब चीज तो ठीके है। ठीक है तलका चल ओकर घर देखा देना। तो चल ना हम वही तिरा जाइ छी, कंका हमरा चौक पर जाइ। चल चल देखा दे। हमरा सब अपने आदमी है। दिन कत से कत बीत गेलै, कहै छलै कुटुम अइबै अभी तक नहीं एलैया। कथी करी, खाइदो लाबऽ के छलै हमरा, जल्दी अयती के तो बात विचार कऽ लितियै। पता नहीं कखनी अयतै, कते लेट कऽ देलकै आबऽ में। बड़ी समस्या बुझाई है। एहि महीना तो दिनों के ठेकान नहीं रहे है, चटे दिन बीत जाय है के कथी करिए, अइबो नहीं करे जल्दी। इहे घर छै, इहे छै। नमस्कार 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 काका। ई भैया तोरा खोजी छलो तोरा घर के रास्ता, तो हम लके अइलिए बता देलिए। रे बउआ तू बड़ी निक काम कैलेगा। अच्छा तू बैठा बैठा ना बउआ बैठा। हाँ बैठा ना। ठीक तो निके सुखे आई लगा ना? हाँ एकदम। ई बउआ तो भेट गेलै रास्ता में, दिए रास्ता देखा देलकै आगे घर के। ए अच्छा चाय पानी मंगाबै छियै के? नहीं नहीं ओकर जरूरत नहीं, हमरा जे काम से आयल छी से हमरा देखा दू, हम चलि जेबै। के नहीं अब घर आयल आदमी के केना वो ने मान मान के पठा देते, चायो पानी तो पीलू ना। नहीं हमरा बहुते काम है, हल्का देखा दू ना लड़की तो हम चलि जेबै। अच्छा तो चाय पानी नहीं पीबा नहीं तो बउआ के बजा दे छी। बजाओ ना जल्दी। ए गुंडा के मम्मी, ए बउआ के बाहर ले आओ ना कनका। चल ले बउआ, चल ले बउआ। ये बउआ है? हाँ। बउआ के नाम की हबे? गुंजा कुमारी। बौआ कते में पढ़ै छी त? 5 क्लास में। 5 क्लास में। एनी सुनू लड़की तो देखे लेली, लड़की एकदम देखे में सुंदर है बुझलिए। अब जाय छी त लड़का वाला के ना हम कह देबी कि एकदम बुझियो आब रिश्ता एकदम पक्का रहते। यो छोरा भाई गेली के कहले जाइल चले तो चाय पानी पी लेते। बौआ पूरा ओके है ना तोरा? हाँ, जी एकदम ओके। हमरा बेटी में ना कोनो शिकायत न है। नहीं नहीं लड़की एकदम सुंदर है, कोनो दिक्कत देखू में सुंदर है तो कामो काज में सबसे आगा है के। असगर आई तो माटी असगर भैया असगर कौन काम है असगरवा से? है कहां? कौन काम से पहले कहू ना। है बताओ ना ओकरे से काम है, जितने कहै छी उतने करू ना। ए नहीं कह के मन तो नहीं कहू, केकरो हम ठिका लगा बैठल नहीं छिए। हमरा ओतेक दिमाग नहीं चाटू, घर में है कि नहीं इतने हमरा बताओ। ये नहीं है घर में, घर में रही तो निकलित नहीं। तो एते केला दिमाग कटले हे ये ये सुखरा छिए ये कथि भेलै या? अही करहीबा के चलते हमर देवर बिगड़ल है। आज जे ओइ छोड़ी के पछा आगा करी ना इहे करहीबा सिखबी बुझबी। एक दिन एकरे देहरी पर जाके मारते के गरियबै तबे करहीबा हमर देवर के पीछा छोड़ते। हमरा तो दिमाग खराब क के ध देने हब। असगरवा भैया, ओ असगरवा भैया छा। 1 पौवा आलू जा, 1 पौवा प्याज आ एक नहीं 1 पौवा प्याज, 1 किलो आलू, 20 रुपया के धनिया के बोली। लुखिया असगरवा भैया के देखला हिया? असगरवा भैया के देखली कथी? हम असगरवा के ठिका लगा बैठल छियै आ ओहने टुनकी वाला के हम देखबै। ए उ गाड़ी ताड़ी छोड़ ने, तू देखले कि ना से इतना मात्रा बतो ना। कला हम नहीं देखले ह जा। ए जे से कला बजी छे देखले कि नहीं से बतो ना। आयो तोर हम कमाई खा जे तो जोर से बोल छ। हां हम नहीं अबे जोर से बोला के तोरा जर हम झगड़ा झंझट नहीं करबे बौआ, तू देखले कि नहीं से बतो ना। हां देखलियो ओइ चरे में बुझे मोर जाय छल कि कथि कर दे। ए कोता नहीं दे करी हम बिसरो गेली। चांद सन आहा के चेहरा फूल सन नरम ठोर, गोरे गाल पे करिया तिल लगया बड़ा बिजो। ओ सुकरा ए यार तोरा कोई खिहारी हो रे, तू एना केला दौड़ी छे? सुना ना तू ओरी के भेलुओ कथि? ए सुन तो तोरा खोजित खोजित हमरा खोजित खोजित तोरा ई हाल आउ रवा रे, हमरा खोजे में तोरा ई हाल आउ रे, कथि लागी खोजे छ हमरा बोल ना। तोहर हौ से खराब हालत होए वाला है। रब खराब हालत हो तोहर आ उल्टा तू हमरा कहै छे। रवा हमरा सन अभी तो समय केकरो बढ़िया चलबे न करी है। हमर दे कथि कहियो तोहर लाइफ आब बर्बाद भ गेलो, तोहर लाइफ आब खत्म है, हमरा कहल नहीं जाइए भैया। है सुकरा कहिया तू जे हम मनोज से बजे छे वो अभी तू मजाक करे छे हमरा, अभी मजाक के मूड में नहीं छी त। सुना ना हमर बात गुंजा के। है कथि भेली गुंजा के रे? पहले पूरा बात तो सुना। नहीं नहीं कने कथि भेली गुंजा के? सुना त कहै छियो। कथि? गुंजा के बर तोहार आयल है। कथि बजले है? गुंजा के बर तोहार आयल है। देख देख सुखरा अभी हम मजाक के मूड में नहीं छी यार, हमरा जोरे एहन मजाक नहीं कर, ई बहुत घटिया मजाक छौ। तोरा लग छौ मजाक करै छी? ओकरा बर तोहार के हम ओकर घर देखावे गेल रहली हमरा सामने। ए सुखरा सब आदमी तो हमरा जोरे मजाक करबे करी, पूरा गांव के लोग हमरा पर तो भिड़ल है आ तू जे है हमरा आ गुंजा के बीच में दुश्मनी पैदा करऽ चाहै छे यार। अभी मजाक नहीं कर ना, जे हो से एकदम सही सही बोल ना, बात कथी है? दूर मार दे तोरा अभी हम मजाक कैलियो कि जे सच्चाई से कहलियो, तोरा से हम काला मजाक तो माई कसम, माई कसम, दाई कसम, पूरा खानदान कसम। सच में ओकरा अगुआल है? सच में हकीकत एकदम। सुकरा ई बियाह होबे के चाही रे, ओकरा जरूर कोनो मजबूरी होते, ओकरा बिना हम नहीं जिया सकै छी रे। कोई मजबूरी नहीं है, ओकरा हम आँख से इशारा दैत रहली फिर भी कुछो नहीं बोलली। चल त